गरई माछ जन्हे गरई माछके चटनी बनै छै ताहि एनाहि मूड़ी पकड़ि कऽ ओहीमे गोति कऽ बुढ़वाके खतमे कऽ दै छै। हाँ। हमरा तऽ जे छै से माथाके बोझा जे छै से कहिया हटत? बुढ़िया तऽ मरलै ओ, लेकिन की करियै। ए दीदी, गोर लगै छी। हाँ रहू नीक। की हमरा जे छै से की हमरा हैत? ओ मुड़ी मचरा टटीबा जे छै से बुढ़बा ने मरै छै ने जियै छै आ हुकुर हुकुर करै छै। हमरा माथा पर के बोझा जे छै से एकदम जान लेने यऽ, बुझलियै? की कहूँ, की करबै दीदी? देखियौ, आदमी अपना पर जे रहै छै तऽ राम राज रहै छै, आ जहने सास ससुर पर रहब तऽ समझू अहाँ नौकरानी छी। हमरा देखै छियै ने, सास छी ने ससुर छी, आरामसँ दुनू प्राणी करै छी, खाइ छी। अपने कहै छी अपने घरके घर नहि, अपने चाउरके चोर। कनिया, नौकरानी नहि, नौकरानियो से नौकरानी तऽ रहै छै जे घरके काम काज करिके खैलके पीलके अपना घर गेलै, शान्त। बुढ़िया तऽ बेटी ओतऽ रहैया ने। धर ओ धोछिया जे छै से बेटी ओहिठाम की रहतै? बेटी ओहिठाम नहि गेलै रहए, 6 महीना भेलै ओतहि जे छै से खतम भऽ गेलै। हाँ हाँ, देखियौ, हमरा बुझलो नहि छी। ई तऽ ओ तऽ कनि भार उठल, लेकिन कनिया दाता दिनकर अगर बुढ़बाके जे उठा लेतै रहए हमरा ससुरके, तब कनिया हम जे छै से बहुत हम रिलैक्स भऽ जेतै। दीदी, शान्ति हमरा। एना नहि बसथुन। जिंदगी आ मौत ऊपर वाला के हाथ में छै, आ हुना कते दिन के आब हेबे करथिन, मतलब कते दिन हुनकर जिंदगी छै। कहलहुँ कि हाँ कहाँ बुढ़बा जे छै से मरत? कहाँ मरै छै मुड़ी मचरा? कहलहुँ अहाँके सास ससुर केना मरलै से हमरा केना उपाय बता दिअ ने। हमरा दुनू के तऽ टीबीए के बीमारी रहे। अच्छा, टीबी? हाँ, टीबी के बीमारी रहे आ टीबी दौड़ के चलि देल के माय के। तऽ हमरो ससुर के जे टीबी के बीमारी भऽ जेतै रहए तऽ एना टीबी दौड़ कऽ चलि जेतै रहए। ए, खूब केरा आ दूध खियाइयौ आ गिलासे गिलासे पानि पियाउ ने, टीबी की ठाँसी भऽ जेतै। अच्छा। हाँ। ये कनिया बहुत बढ़िया हमरा से कहलियै, एते दिन से हमरा किया ने अहाँ बतेलियै? हाँ? हम खियाले नहि रहियै, हमरा आबऽ से पहिने खैले रहियै, टीबी दौड़ के चलि जाइ छी। कनि माटि ल माटि लऽ के आब घर जेबै। घर? हाँ। अच्छा जाउ। ले, ठीक छी, गोर लागै हाँ छी। ठीक छै। बाप रे, हमरा बहुत बढ़िआँ जैसे आइडिया देलकै। जाइ छियै बुढ़बाके आ ओ जे साफके गलल केला रहतै से लऽ कऽ आ उएह जे छै से फ्रिजवला पानि लऽ कऽ पिएबै जे जल्दी बुढ़बाके खाँसी हेतै आ बस। लेकिन ओना मरतै कि नहि मरतै, की करबै? एकटा उपाय सोचै छियै, कोनो तऽ गर लगबे करतै। जय सीता राम सीता रामा सीता राम सीता रामा सीता राम। बाबूजी। हाँ, कहू ना। चलथिन ने झटे के, नहीं तऽ हाँ, चलू ना। हिनका पकड़ाबै छनि मछली। अरे हमरा तऽ अपना समय में कते मछली ने हम मारलियै कि। अच्छा। एते एते ने मछली मारै छलै कि लोक सब देख के आश्चर्य रहि जाइ छलै। अभियो मछली हम मारना बिसरि गेलियै हन, अभियो खूब मारे आबै है मछली। ठीक छै, चलथिन ने। हाँ। आइ तऽ जे छै से एहन के हम चटनी खिएबै आ गरई माछ जन्हे गरई माछके चटनी बनै छै ताहि एनाहि मूड़ी पकड़ि कऽ ओहीमे गोति कऽ बुढ़बाके खतमे कऽ दै छै। हाँ बाबूजी। नहि, कहाँ केकर कहाँ हमरा साथे कोइ छै जे बतियेबै। तऽ बाबूजी, कथी के चटनी बनाबै छलियै? कहाँ कुछो कहलियन कि जे बाबूजी गरई माछ पकड़थिन आ बढ़िया से नुनगर चहटगर चटनी बना कऽ आ मजेदार से बाबूजी के खियेबनि, किया तऽ एकेटा हमर साउस तऽ मरिए गेलखिन तऽ ससुरे ने बचल छथिन। हाँ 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 हाँ। हाँ तऽ चलथिन ने बाबूजी। चलू ना। बाबूजी। देखियौ। हाँ। हाँ, देखथिन ने, देखै पकड़थिन छियै ने। देखै माछ छियै, हैया पकड़ै छी। माछ पकड़थिन ने। दुल्हिन। आँय। पकड़ू ना, पकड़ू ना। बाप रे बाप, भाग जाए है लगै छै मछली। बुढ़वा हे, जे छै हैया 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 है। लेकिन एहि मौका पर तऽ चौका हम लगा देबै। दुल्हिन ये। हाँ बाबूजी। कथी अहाँ सोचे लग जाइ छियै? कहै छै जे जल्दी मछली पकड़थिन ने। पकड़ै छी, अहाँ चलि जाइ छी, अहाँके कहै छी धरू बाबूजी। ना। बाबूजी, एतऽ देखथिन ने। हाँ। अरे बाप, मछली पकड़ै छै, जो मर जो एहिमे मर। हाँ, आब हमरा कंकाल गेल, मर जो। आब कनिया जे कहलकै केला अथी खिबै लए, ओ तऽ मरतै रहए कि नहि मरतै रहए, लेकिन ई झुलनीके आइडिया जे छै से बहुत सफल भऽ गेलै। आब जाउ, आब जाइ छी, बढ़िआँसँ जे छै से बनायब, खायब आ हमर घरवला फोन करतै जे बाबू ठीक छै तऽ कहबै जे छै से कतऽ कहाँ चलि गेलै दुनिआँसँ। देखी बाबूजी, बाप रे, अहाँ तऽ बजबो नहि करै छै बाबूजी। लेकिन लोक देखतै तऽ की कहियै? अपन बैठ कऽ कानऽ लगै छियै जे हमर ससुर एहिमे देखियौ ने भसि गेलै अयलै मछली पकड़ै लए जाब। हाँ।